नीक नहीं होतो बुढ़िया मौगी तोरा बुढ़ारी में पिलुआ पड़तो। देखिया के बेटी काम दै छै या पुतोह के आशा लगतो उ छौरी आइ रहतो काल नहीं रहतो। अपन बेटी के अपन टेटर निगारबे ने करे आ दुनू मायदी मिल मिल के हमरा मारलक। रो खुदरा के फोन करै छी कतौ है के फोन कर देलको ई त राज विराज वाली हमर झलकी। हेलो हेलो कथी भेल केला कोन छै? उ छौड़ियो मारलक हमरा जरा घुमै ले गेल रही त आ ई बुढ़िया सब बात ई छौड़ी कहलक कुमर की आ ई बुढ़िया हमरा मारलक। मारलक अहाँ के? खूब मारलक। ओकरा हम वो अभी खुदरा के नहीं चिन्ह खुदरा किए है नहीं ओकरा हम बीचे बीचे फायर देली ने हमरो नाम नहीं खुदरा। अहाँ टेंशन नहीं लू अहाँ कानू नहीं हम अभी आ रहल छी। हाँ आओ ना ई बुढ़िया आरू हमरा मारे पाती लगाना है क्या ने गेलिए घर में रह देते की ना। ओकरा बीचे बीचे नहीं काट देली ने दुनू मतार बेटी के तब अहाँ हमरा कहब अहाँ के कोई हाथ लगवे वाला आ हम बर्दाश्त कर लेबै टेंशन नहीं लू हम अभिये अबै छी अभिये। हमरा झलकी के कोई हाथ लगते खुदरा आबै है आब न ओकरा के मन ठीक करते। कत गेली बुढ़िया ओकर बेटी? हाँ चल गेलिए गे कना छी गे बुढ़िया छौड़ियो के बोला ले एलो बाप खर्चा ले त कथि करते ई हमरा? ए बुढ़िया अभियो तोरा फाड़ देबो चिल्ले के नहीं तू हमरा खुदरा ना हम खुदरा हम सोझे गर्दन में भेस देबो। अरे हमरे अंगना आ के हमरे पर छुरी चलबै छै अत्ते बर के तोरा हिम्मत हौ? तोरा घरे कथि एकरा तू मारलिया कि ना दुनू मतारी बेटी मिल के? सबसे सनकल उ छौड़िए है। हैं रे तू हमरा घरे आ के छुरी चलबै छै एकरा काट दिए काट दू मर जेतै ओ बापू भेज दियो। आइ दिन से जेकरा भिरली ने त दुनू मतार बेटी के सोझे छपेट देबो से सोच ले। बुढ़िया से बेसी त ओकर बेटी उछलै बेटी उछलै रह नहीं देबी एकरा बेटी के चिन्ह लो की कह दे छी हम आइ दिन से कुछ कह देलक अहाँ के ने एक चोटी हमरा कॉल कर लेब एकरा हम सोझे उपटाइए देबे दुनिया से। ठीक है बुझली ने समझ राख खुदरा से पाला पड़ल हो। ये गुस्सा में नहीं जाओ निक से जाओ। हां टेंशन नहीं ना ओते टेम्पर में हमरा होबे करत। आब मन लत भेल हैं तोरा मन पूरा भेलौ ना हैं? समाज से डर से समाज की कहै छौ से आ समाज कोनो ना है हमरा उ आकर अनकर छोरा हमरा मार दे चक्कू लगा के हमरा बेटी के हैं? आइ गे बुढ़िया फेर तू समाज समाज भुकै छै समाज की कहले त हमरा हैं? नहीं किछ कहतौ। अच्छा हम जाइ छी का हम छोड़ देबो ना चुप भ जबौ डेरा का बिल्ली में घुसिया जबौ तोरा से आ छोरा से चल के चल हम जाइ छी कह जो न जकरा लहै छौ तकरा ल जो न कोनो बाप काम दै हो। बुढ़िया त चल गेलै कहूँ मर्दावा के नहीं ककरो लसन नंबर ल के फोन कर दे फोन जब कह देतै तब कोना हेतै ऐसे नीक पहले। हाँ गई दैया के दैया एगो आइडिया है हमरा ल। पहिले हम ही फोन कर के खूब कोइन के कहै छी। सब गेम तो हमरे खेले पड़लै न। जाइ छी मर्दबा तो कोई को उल्टा सीधा कोई को तो मर्दबा के मर्दबा तो पतियाल रहतै न। मैं कतबो कहते तो ओकर बाते न सुनते तब न। हेलो हाँ ये ठीक छी। की भेलै अहाँके my हमरा रह देती घर में तोड़बे आय कहू तो सब दुख हमरा ई बुढ़िया दऽ देने या सब दुख दऽ के चुकि गेल है। उ तो बुढ़िया मौगी हमरा चालन में पानि भरबैया अहाँके my अहाँके बहिन हमरा माने है। उ तो और हमरा जत्ता में दऽ के पेरे है नापि के हमरा दैया खाइ लए। कहू तो एहि घर के हम परिवार के आदमी नहीं छी आय कोनो चीज में हमरा भीड़ा दै है अहाँके my. My तो my बहिन तो और न कुछो में भीड़ा दैया। आइए आय हमर घर वाला छियै तऽ हमरा कुछो के नहि कहने नहि छियै अखन तक। अहाँके जे बहिन जे दुईटा बात हमरा कहैया राति दिन से अहाँके सुनै लए नीक लगैया। कहू तऽ आय हमरा कहलकै कुछो तऽ अहींके कहि लेलक न। हमरा कम मारलक देह तोड़ि देलक हमरा मारलक तकर मतलब तऽ अहाँ पर हाथ उठा लेलकै न। नहीं नहीं बच्चा है अहाँ सिवा हमरा कोई छै दुनिया में आय एगो अहींटा तऽ छी। ये 1-2 लाख ककरो से कर्जा लऽ के पठा ने दू काम है। अहाँ नहि बुझै छियै से हमरा कोन काम रहै छै। अच्छा ठीके है पठा देब। हाँ लू हेतै निमन से रहब कुछो है तऽ घरे वाला नहीं आब मर्दबा ओकर बात मानतै। कहलिए मोबाइल कीन कऽ देबो तऽ दिअ नहि पड़तै। ई बुढ़िया एलै कि नहि। आब तऽ हमरा कोनो बाबू भैया के डर नहि होइ छै। कतौ जाओ आ ककरो लग जाओ जब घरे वाला राजी है तो हमरा दुनिया के लोग की कह लेतै। ई बुढ़िया के अहिना छाती फटैत रहतै। खुदरा कते नीमन है ये सबके डाइगर चक्कू देखेलकै सब शांत। ओकरा चस्सक है बढ़ि गेल नहीं चार गो लोग के कहबै तऽ हमरा आरो की ने की कहतै। बौआ देखो तऽ हमरा घरे हमर कनिया दोसर छौड़ा के ला के हमरा छुरी चलबै चला हमरा बेटी के काटे चला हमरा गाली दैया हमरा मारैया। टोटी भाई दौड़ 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 कहता ई कथी वाला कथी वाला सुनी ने चाची की ने कहै छौ। देखो बौआ हां तोरा सुन के हम कह एलियो ह हमर पुतौ अत्ते बदमाश है से की हमरा झोट्टा पकड़ लेलक हमरा बेटी के मारलक आ ओहे के नहीं दोसर छौड़ा के आन के अगना में हमरा छुरी चलबै छला। कहता छुरी चलबै छला। हां विदेशा के बहुत सारे बिगड़ल है ना त तू कहा त तू सब पंचायत क देबा कि नहीं हमरा बेटी कुमार हवा हमरा बात ओहो कहल कहै छै चाची बकत हमरा डरो होइ छै। खुदरा जे छै डाकू छै हरदम तलवार ला के घुरैत रहै छै दाबिया ला के घुरैत रहै छै ओरा समय में रहै छै। हम जे कहि अहाँ कहि जायब ने तऽ हमरा मारियो के फेंक देतै तऽ हमर धिया पुता केना रहतै। ताहि दुआरे चाची हम नहि कहै लए कहने चलू हमलोग तऽ कहिए देलियै चाची देखियौ अगल बगलमे बड़का बड़का पंच मुखिया आओर लग। तू सब नहीं जेबह? जेबै चाची देखी तऽ केना नहि जेबै। तऽ चलू न चलो चलो दूगो लोग के कहबै नहीं तऽ केना हेतै चाची हेतै हेतै हेतै। तोनी सब रहबो तभी न होती न तो मौगी तो और मूड़ी पर चढ़ के नची छी। बड़का बड़का पंच के बुलावे तब नहीं होतै। हेतै ने टोटी भाई बड़का सब रहबे तऽ ठीक रहती न। हम लोग तऽ छेबे करल छियै न। या कनिया सब है जा कथी भेला चाची? कथी भेला? हमर कनिया के तू नहीं जानै छ केहन नंगतीनी है आ नंगतीती तो सब कला के भरल है। तो नहीं जानै छ देखो त कत कत ओइ खुदरा ल के घूमै छै आ उ खुदरा आक हमरा छुरी एन्ना क के चलाइने छल, हमरा बेटी के कटै छल। तो सब निर्णय क देबा कि ना? हमर बेटा के फोन नहीं कर दै हबा, बेटी कुमार हम केना की करब? देखै रहै छी ओकरा जरे घूमैत। हम अहाँके पुतहु तऽ खुदरा जरे घूमैत रहैया मोटरसाइकिल पर, बाजार नहि देखैत रहै छियै। आ भरि गाँव गुलगुल होइया अहाँ पुतहु दिया सब कही से खुदरा जोरे रही, खुदरा जोरे रही, बोलू घूमैत रही खुदरा जोरे। आ खुदरा ऐसे गुंडा है। उ तऽ तेहन गुंडा है से सबके मारतै, डरे नहि केओ बजैया। अहाँ सब बजबे नहि करै छलियै आ ओकरा देखी घूमै तऽ लोक भरि गाँव गुलगुल गुलगुल करी आ डरे नहि बजी। बोलू मारत तैला। अहाँके घरमे तऽ बेटी बेटियार नहि होइत, बेटी कुमार हेबै के बियाह करत? केना होते हे भगवान? अब तोहू सब नहीं जेबो हमरा घरे, ओकरा नहीं बुझेबो नहीं समझेबो तो हमरा तो सबके उ गुंडा आके काटि देतै। समझाबऽ पड़तै कि जाइ छी हम सब जाके समझाबा, नहीं जे समझत नहीं तऽ एकरा बड़का बड़का पंच लऽ जाउ आ तब ओकरा पर कार्रवाई करू। ओना नहीं होतै ओकरा देखला से दोसरो के बेटी पुतोह बिगड़तै ने। ओहू से नहीं होतै तऽ घर वाला के फोन कऽ के बजतै आ पुलिस थाना में जाकर सब निर्णय करते। हाँ, बेटा के फोन करियो, कहियो मौगी के बेटा के फोन करला बोलाओ घर के चिकन करू, न तो बेटी बेटी यार नहीं होता अहाँ के घर में कुमार बेटी हो। अच्छा तब ना हम कोनो उपाय करबै। हेते चाची तोरा सुन के हम जानकारी दऽ देलियो है ना, पर बेटा आती तब कोनो बात हम करबै। बेटा से बतियाई नहीं छी? नहीं नहीं फोने नहीं दैया। आ ई हबे चोरा के मोबाइल लके आ बतिया लेते। अहाँ के हबे मोबाइल? हां तो हमरा चंगा मोबाइल दे कि हम चोरा के तंगा जाके बात करबै। अच्छा नंबर ले ले समझेबा। हमरा नंबर याद है कि बस मोबाइल नहीं हमरा पास है। अच्छा हम करा दो। हां चल माय चल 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 चल। रउआ कमाई ही घर वाला। और आप की करी छाड़ा के की छाड़ा की देती से छोड़े के ढुआ दे। हां वा त उनटे नहीं बिया बा लुटबै दुनिया में छ मौगी जे भी ने ढुआ धइने रही, बड़का मोबाइल बकने रही आ घूमत रही। घूमते ढुआ दे छाड़ा से चल हमरा जोरे घूम चल बोल घूम। बड़ बिगड़ल है ओकर। हां विदेशिया के गो आई से ही बिगड़ल बहुते दिन से खुदरा के बहुते दिन से गांव में हल्ला होई कि लोग बजी नहीं डरे खुदरा डर। ओ गुंडा बारा है केकरो उ काटि देती हट गरी दबिए लके चल पे त आइत रही भीड़ दिन आ पीने रही तो वो दारू गाना गांजा पी के धिया पुता ओहने बिगड़ल रहै छै। दुनू बेटी मतार के दशा कइले रहे आ मौगी एतबे पातर है एक चिड़ै के हने ओकर बोली जे सुनबै खाली आगि बबुला। तो ढौआ गर्मी आए तब न बोले है। हां विदेशिया ढौआ के गरमाई है के।